लखुन सरस्वती मैया आई पूजन माँ करबैना। ए लखुन सरस्वती मैया आई पूजन माँ करबैना, आई पूजन माँ करबैना, मैया के दर्शन माँ करबैना। आई पूजन माँ करबैना, मैया के दर्शन माँ करबैना। ए लखुन सरस्वती मैया आई पूजन माँ करबैना। ए लखुन दैया के दैया कहै नहि छै, घर में चाउर ने करै छी फुटानी। आइयो घर में की खायब की पियब देख कोनो चिंता फिकर नहीं या। आ पूजनमा करै छी, दर्शनमा करै छी नै। ये ये एहन बोली किया बाजै छी? ये दैया के दैया आइयो अते टेंट फेंट अंडाल पंडाल पूजा पाठ के तैयारी। हाँ। पैसा कतऽ से एतै? बुझियौ बुझियौ, अहाँके बुझऽ नहि आबैया तब बुझि गेलहुँ हम। आँय आइए सरस्वती मैया के पूजा जे करबै, हुनके कृपा से सब उद्धार होइ छै। आँय, आ सब हुनके कृपा से सब पूर्ति भऽ जेतै। ये दैया के दैया अगर ये हम जे रहते तऽ हुनके नाम लगा सबके पेट भरि जेतै। बुझा आँय? बुझा केहन बात कहाँ ना करै छी? पूजा पाठ केला से हर चीज भऽ जाइ है। कहाँ चलि अबै है? घर में चाउर दालि भात पूजा पाठ करै छी, बड़ पूजा पाठ करै छी तऽ कहाँ अबै है? केना यहाँ करै छी हुरपेटल जाइ। हुनका से ठोर फोड़ि दू। कहाँ ना पूजा करे पाठ करे। आय, यहाँ के पास में तो एगो रुपया नहीं, तो कत से पूजा ठान लिए? बुझाक बुझाक, एहि सबके हम बेत लगा लेलियै ना, बेत केना लगा- की हेतै से। हाँ, ई अंडाल पंडाल जे लगेने छियै, हाँ। ई सब सब उधारिये अखन लगेलियै। जे दैया के दैया उधारी। हाँ। अगर कोई हमरा से कर्जा वाला पैसा मांगे ये उधारी पुधारी वाला तो थकुच के चटनी बना दे। बुझा अहाँ से किया एतै कोई मांगे ला पैसा? आँय, अरे पैसा मांगे के हेतै तऽ हमरा से मांगतै, आ हम कतऽ से जोगाड़ करबै से हम सबटा बेत लगा लेलियै। हाँ? हाँ। देख दिया की कोन बात बेत लगा ले अहाँ के बात से हम बुझली। अहाँ के सोचे समझे के कोनो बात नहीं छै। अहाँ झट सिन जाओ आ खाना पीना के तैयारी करू धाइ से। खाना पीना कब से बनाबियो? दालि भात तरुआ पापड़ चरौरी छानि देबै। तेल आनि के देने छ? आनि के देने छ? बुझहक एहि सबके की बात छै। अरे आनि लिया ना दुकान से। ओ हाँ। हजरिया नवरैया देने छ तोरा ना, तू आनि ले। उधारी लऽ जाओ उधारी। आइए हम अहाँके जाइ छी पता मुँह यऽ खराब करै ला। आइए आइ जे सरस्वती पूजा छै, इहो बुझियौ एगो पाबने के त्योहार छै। अच्छा। हाँ। जेना छठि पर्व होइ छै। जेना छठि पर्व होइ छै, दिवाली होइ छै, दुर्गा पूजा होइ छै, तेनाहिते इहो सरस्वती पूजा छथिन से पाबने के त्योहार। अहाँ के साथे हमहूँ सनक जाय, हमरा ज्यादा प्रवचन नहीं दू। जे करे के ये करू, लेकिन फुटानी हमरा वैसा मतलब नहीं है। अगर बाद में हमरा किछु कहली तो कह दै छी मनसा। अहाँ के कुछो नहीं करब। अहाँ एम्हुरका तैयारी करू आ हम कनि आबै छी गाँव घर में सबके हकार देने सरस्वती पूजा के। जा या या हमर बात सुन, देख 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 के देख दिया हमरा कहल के मुर्गा तैयारी करो, हम छी गांव घर में सबके हकार देने। बुझ ई कथी के हकार देला गेलै या गेला तो जो मर्दवा जे जे करे के से छमर छमर कर लट लट। हमरा से जे पैसा मंगलो त कह दे छी हमरा से बुरा कोई होबो नहीं करता। हेलो, जटमलपुर वाली मौसी बजै छै? हाँ रे बौआ। कहलियौ कि मौसी हम सरस्वती पूजा ठानलियै हन, आना। एबौ रे बौआ एबौ। हाँ तऽ मौसो के लऽ लीहे। मौसा तऽ बेंगलोर रहै छथिन रे, तऽ हम हुनका केना लेबौ? अच्छा तऽ तू यहाँ चलि अइहा मौसी गे। ठीक हौ बौआ, हम आबौ। आ कहलियौ कि लऽ लीहे। कथी रे? आ तू तऽ अपने समादार छी, सबटा बात बुझैत अभी। लऽ लीहे, ठीक छौ, राखै छियौ। ठीक हाँ, छौ। हाँ, हाँ। आब ककर जा ककरा कहै के छलै देखा के बिसरि गेलियै। मिरचैया वाली भौजी। हाँ बौआ, कतऽ गेल छलियै ग? अरे कहाँ कतौ जाइ छै, अहें ओतऽ जाइ छलहुँ अखन। हाँ। हाँ, कहलहुँ की मिरचैया वाली भौजी। हाँ। हम सरस्वती पूजा रखलियै हन, अहाँ तऽ हारल मुखिया छियै। हाँ। तऽ ओ नहि तो अहाँ एबै तऽ शोभा सुन्दर आओर बढ़ि जेतै। ए हारल कथी, हमर तऽ कुर्सी छिना गेलै, तऽ ओहि मुखिया रे के हमरा कोन फायदा भेलै? आँय, कोनो फायदा भेलै? अरे एहि बेर नहि कुर्सी छिना गेल, पिछला बेर तऽ यहाँ के कुर्सी ठामे छल ना। जे कुर्सी पर आ ब्रिज पर हम छहर महर छहर महर करती, उ तऽ हमर कुर्सीए छिना गेल, तऽ हम कथी के मुखिया भेलियै? कथी के यै? अखन तो यहाँ छहर महर छहर महर कऽ सकै छी। कहलहुँ एबे करबै यहाँ। एबे नहि करबै, हम जाइ छी अपन हर हमेशा यहाँ हमरा जतरे पर हमरा टोकि दै छी। हमर गाय बिया बिया लिअ, हम अपना नैहरा जाइ छी। के बियाल में? अरे भाई, मारब ठुनका से के हम मार, ठीक मार। कर देब, अभी के मारब ठुनका से हम ठीक कर देब। जो भाई, ए, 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 देख। पदना के पोता कहै छै गाय बियाल तऽ माय, हमर माय बियाय वाला है अभी। आँय, हमरा अभी बियाय वाला है। की कहलियै अखन? आ, हम नहि सुनलियै। हम कहलियै हमर गाय है बियाल। ओ नहिरा में गाय बियाल। बियाल है। हाँ, एना क्लियर कहियो ने फरिया के, हमरा बुझल है यहाँ के my बियल है। ओत गहे सुनाइए की आय? कहलहुँ कि हे मुखिया जी, एबे करबै, एबे करबै। अच्छा ठीक है, जाओ, हेतै तऽ एबै। आ कहलहुँ हे लऽ लेबै। हे भगवान, कथी कहै ले लेबै? मरबै, एकरा कहैके की जरूरी छै? ई अपने मुखियाइन छथिन पुरना, आँय, ओहो हारल मुखियाइन, ई अपने समझ गेल हेतै। बुझक, जते गोराके कहबै ओते बढ़िआँ रहतै, सब सब दिस एतै, पाइप देतै, चढ़ौना चढ़ेतै तऽ आमदनिए बढ़तै। ये खेलरिया भौजी, खेलरिया भौजी, ये खेलरिया भौजी। केहन छी यौ? हमरा अहाँ खेलरिया खेलरिया किया कहै छियै? हमर नाम तऽ बम्मापुर वाली है, तऽ हमरा बम्मापुर वाली ने कहबै। बात ई छै, एहि दुआरे कहलहुँ अहाँके, किया तऽ हम शुरुए से कहैत एलहुँ हन खेलरिया भौजी, तैं कहै कहि देलहुँ अखन। अच्छा, की बात है जे एलियै हमरा घर पर? कहलहुँ कि एबै अहाँ। हे एबै? हाँ। कतऽ एबै? अरे ओतै हम सरस्वती पूजा ठानलियै ने, अहाँ सब एबै तऽ चारो चाँद लागि जेतै। आउ। अरे हमरा तऽ ब्लॉक जाय के छलै, कनी ब्लॉक में मीटिंग छै। अरे भाई, ब्लॉक तऽ सब दिन अहाँ जोतबे करै छी, एक दिन आबि के जोति लिअ ना। है, कथी जोतै छी? अरे हमर अहाँके बोले के सलून नहीं है? आँय? अरे नहीं हम- कुछो बजै छै, एके मतलब कि अहाँ हमरा माथा पर चढ़ि जेबै? खैर ई सब छोड़ू, कहलहुँ अहाँ तऽ वार्ड नंबर छी, आँय, ओनाहि तऽ आइ सरस्वती पूजा हम ठानलियै, अहाँ एबे करबै, चारो अच्छा। चाँद लागि जेतै अहाँ सब एबै ठीक छै, हम अयबै, हमरा ब्लॉक में कनी काज छै। हाँ। तऽ हम ब्लॉक से आबै छी ने तऽ अहाँके हियाँ हम आयब, ठीक है? तऽ ठीक छै। हे कहलहुँ कि लऽ लेबै। अरे कथी लऽ लेबै? लऽ लेबै, अहाँ तऽ समझदार अरे छी। हम लऽ लेबै, अहाँ तऽ लऽ लेबै। अपने ब्लॉक जोतनहार छी। हाँ, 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 हाँ। लऽ लेब की? हाँ, चलै छियै। हे गेदा गेदा, ई कथी कहलकै लऽ लेबै? हमरा किछु समझ नहि अयलै। कहिया इलेक्शन एतै? 2 बेर हारि चुकल छियै आ तेसर बेर सोचै छियै जे इलेक्शनमे लड़ी, लेकिन कहिया एतै? यौ सरकार, यौ उमर भेल आब चचरी पर जाय के, आँय, आ कचरी खाय के सिहंता करै छी अहाँ, आँय, बात करै छी यौ। आब अहाँ मरब कि अहाँ इलेक्शन लड़ै लए जायब? देख बौआ, एना छै, केकरा नहि मोन होइ छै जे हम विधायक बनी? है नहि तऽ ओनाहिते तऽ अहाँ प्रमुखमे अहाँ 2-2 बेर हारिए गेलियै, तऽ विधायकमे कतऽ जितबै? आँय, प्रमुखमे जितबे नहि केलहुँ आ विधायकके सपना सपनाइ छी अहाँ, बात करै छी। बात एना है, सोचै छियै जे हम जीत जेबै ने तऽ बड़ी धूमधामसँ पूजा करबै सरस्वती माताके, लेकिन कहियो जितबे नहि करै छियै। नहि जीतब, आब कहिया जीतब अहाँ? आँय, आब शमशान घाटमे चलि जायब तब जीतब। आ कहलहुँ कि ई सब छोड़ू, हम सरस्वती पूजा कऽ रहल छियै, बुझलहुँ? अच्छा, सरस्वती पूजा। अहाँ अहाँ जे अगर चलि एबै प्रमुख जी तऽ बुझियौ एकदम पंडाल तऽ गम गम करे लगतै। अहाँ कनि एबे करबै अपन। आबै लए तऽ कोनो बात नहि छै बौआ, बुझलह, लेकिन हम जे हारल छियै तऽ हमरा दिले मन नहि करै है आबैके। बुझा दिल मन किया? अरे दिल मन लगा के यहाँ आयब, बुझलहुँ? अच्छा ठीक छै, चलै छी तऽ हम। हाँ, हेतै हेतै, बड़ी धूमधाम से करिया हेतै। हाँ हम हाँ आबि जेबै। धूमधाम से ये एकदम डीजे बाजा सब लगा दे। हाँ, हेतै आ तब। कहलहुँ हे हाँ। लऽ लेबै कनि। ए, लऽ लेबै? हाँ हाँ। हाँ, लऽ लेबै। हाँ, ठीके छै। ओते तऽ समझाबै के कोई जरूरी नहि, ओनाहितो अहाँ हारल प्रमुख छी की। हाँ, हाँ, चलै सही। छियै तऽ। ठीक छै बौआ, जा। बौआ चूना लाल छै रे। के मौसी? हाँ, गोर लागै खूब छी। खुशी रहू, खूब खुशी रहू। आ बताउ। कतऽ गेलखिन चूना लाल बौआ? की कहै छथिन मौसी, हम तऽ हुनका से परेशान छियै। हाँ। परेशान छी हुनका से हम। हाँ। कहथुन न, हाथ पे एकोटा पैसा करी नहिये ने, आ सरस्वती पूजा ठानि लेलखिन हँ। बुझियौ बुझियौ, हमरा फोन कैले छल, मौसी छियै कनि आबिही कुछो लेके। कुछो के मतलब की हम तऽ समझबे नहि केलियै। मौसो के कहलखिन जे आ बौआ चुनालाल गे मौसी, मौसो के ले ले ओ तऽ मौसा के लऽ कऽ नहि एलखिन हँ? मौसा बेंगलोर छथिन से। ओ मौसा बेंगलोर छथिन? हाँ। बुझबै हा पूजा पाठ दुआरे हिनका कहने होतन अबै ले। ओ हाँ, भरि गाँव में हकार देलक गेल है, बोलो हम हकार दऽ कऽ अबै छी, पता नहि मन से सनक तो नहि गेल है के हाथ पर पैसा कौड़ी नहि, आ से ई सरस्वती पूजा ठानि लेलकै। हमरा तऽ समझ में नहि आबै कोना के पार लगतै। अहाँके बात नहि बुझै छन? पत्नी के बात तऽ बुझबक चाही। हमर बात एकोटा मानो तब न, अगर हमर बात जे मानने रहितै तऽ अखन दूगो धिया पुता के अंगना में खेलैत, लेकिन मनमे नहि बताइए, पड़े। हम छौड़ा के कते समझाबै छियै, रे चुनालाल तू एते नहि एना कर, नहि छल छल कर, कनि घरवाली भेलौ, कनि घरवाली पर कनि ध्यान बात से दही। नहि नहि, हमरा पर नहि कमाई खटाई पर, खाली बस दोस्त यार के साथ घूमे पर, ताश वास खेले पर, और कुछो नहीं मतलब ओकरा। छौड़ा कनिया रो नम्हर हेतै कनिया तारो ने की करतै? सही में की करतै ये भाग से कनिया? एक बिता के हिनकर छै बहिन बेटा। हे की करबै अहाँ रसि बसि गेलियै ने तऽ कथी कहै छै जे मन तखनो करत रहा कहियो छोड़ के भागि जाओ। नहि कनिया, नहि नहि कनिया, हमर बहिन के आ कथी कहै छै हमर बहनोई के इज्जत राखू आ कनि चुनूलाल के इज्जत इएह राखू। सोच के तऽ छी हम एहि घर में। का हाँ बौआ। कहलिया की हाँ। हम सरस्वती पूजा ठनालिया हन। हाँ। बुझलहा, कनि तू अइह, बुझलहा? हम केना आइयो? दुनू पुतहु चलि गेल छै। कतऽ? नहिरा गेल छै। बाप के अलुआ, तऽ तू ओतऽ की करै छह? घर नहि ओगरबै, एते महग छै तकरा छोड़ि के चलि जइयै? हट, हर हमेशा तोरा घरे आर के माया में फसल बच्चा। ओह, जब तक भरि जिंदगी तऽ माल जाल के चक्कर में तऽ रहबे कला, खेती पथारी के चक्कर में रहबे कला, घर दुआर के चक्कर में रहबे कला। आँय, कम से कम भक्ति भजन करबा से नहीं हेतऽ? आँय, माता रानी के पूजा भऽ रहल छै, ओतऽ जब आशीर्वाद लेबा से नहीं हेतऽ? हमरा बहुत यऽ आशीर्वाद लोक, हमरा की है, अपने हमरा भगवान बहुत दऽ रहल यऽ। आई हो, केहन माँ सरस्वती के कृपा से तोरा देखै छी अब बिल्डिंग पर बिल्डिंग तू पिटा रहल छ। आँय, आ एक बेर भगवान के नाम लेबा से नहीं हेतऽ? आइ हो, मरे वाला छ, चचरी पर जाय वाला छ, कम से कम भगवान के नाम इहो उम्र में ले। भरि जिंदगी तऽ जे केला से करबे केला। ओह, की कहियो बौआ, दुनू पतो चलि गेलै आ छोड़ि कऽ हम चलि जइयै तऽ सिलेंडर उठेतै आ लऽ कऽ चलि जेतै चोरबा सब। की करियै? अरे नहीं कोई लऽ जेतै। आँय, कम से कम आधो घंटा के खातिर अइह। हे कक्का ने, हे हे, तू तऽ पूंजी पाघा वाला छह। से तऽ छेबे ओ नहीं करै। तो तोरा मुकाबला कोई कऽ सकैया भरि गाँव में? से तऽ कोइ ने कऽ कोई नहीं सकैया। कऽ सकैया। आँय, तोरा जते पैसा हा ओते ककरो हेतै भरि गाँव में? अखन ककरो नहि छै भरि गाँव में जते हमरा यऽ भगवान दया से देने। उएह ने कहै छै तऽ ये बेकार यऽ, बुझलह? ठीक छै। आधो घंटा खातिर एबो हम आधा घंटा के खातिर। अच्छा ठीक छै, चलै छै। ठीक छै, हे, ठीक छै। लऽ लिहऽ तऽ के नहि तऽ की कहै छी बौआ? लऽ लिहऽ, तू तऽ समादार छह, बूढ़ पुरान छह, हम चलै छी। ठीक छै, ठीक छै। नहि तऽ की कहलक से नहि के हमरा सब पंडाल लगवा लेलक ह, बाजा कहलक लावेला आ पाई एको गो नहीं देने है। जाबे तक आइ पाई नहीं देते ताबे तक बाजा नहीं बजेबे। कतऽ गेलियो चुनालाल बौआ? के छी यो बौआ? ये यहाँ पंडाल वाला बौआ? हाँ। ये वहाँ की आइए गया ई बात सब चला लक। यो चुनालाल जी कहल के बाजा लक आवेला। गेदैया गेदैया, ई मनसा बजो बजबे त। अच्छा अच्छा, धरू धरू। धरू धरू। गई मैं गई, आराम से पकड़ू। गदैया गदैया, अल्लाह, ओत ओतल चलो, ओतल चलो। चल। ये बार घूमो घूमो। चुनालाल जी कहाँ है? ई अपने नहीं छथिन आंगन में, पता नहीं कहाँ गेलखिन नहीं गेलखिन से नहीं जाए। आय कह त कते सर सामान मंगल के कते तैयारी केलकै, लेकिन अपने घर से लापता है। कहै छथिन मौसी, देखै छथिन ने? आया कनिया सब उधारे कल कल कहे चुनालाल। वएह त कहथुन न, केकरो एगो पैसा नहीं देने है के। आया कनिया, तो हम ने ना फंसबिए। अरे मौसी, ई किया फंसथिन? हिनकर कोन काम छै ओहिमे? ई किया फंसथिन? ई आराम से बैठत ना, बैठत। बुझियो बुझियो। पैसा दियो ना बाजा के। हम कैलिया बाजा? हमने ने कैलिया, जे कैला बाजा तकर से पैसा लेब। आहा, कथी ला घबराइ छी अहाँ? अरे बाजा हम मंगेलियै तऽ हम नहि देब अहाँके पाइ? नहीं नहीं, पहले पैसा दिया। अरे पाइ देब बौआ, देब, कथी ला यहाँ घबराइ छी? अहाँ की कहलो? पंडाल लगा दिया, पैसा दऽ देब अहाँके। देलहुँ अहाँ पैसा? आब अहाँ कहलू बाजा लाबि दिअ, पैसा दऽ देब। पैसा देलहुँ? अरे पहिले बाजा तऽ बजाओ, तकर बाद ने। नहीं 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 नहीं, पहले पैसा दिया तब बाजा बजाए। तोरी के नहीं तर हे बौआ, बाजा यहाँ पहिले बजाओ आ तकर बाद देखबै अहाँके हम 1टा रुपया राखब तऽ फेर कहब। नहीं नहीं नहीं, आज नगद कल उधार। अरे अगिला बेर से हम फेर अहाँके हम टेंट आ बाजा नहीं करब। नहीं लिया, बहुते लोग खेले वाला। एकरा केना समझे? हाँ मौसी गे। हाँ रे चुने गे मौसी, गे मौसी, साड़ी तोहर झलकदार लगे छौ। गे मौसी, गे मौसी, साड़ी तोहर झलकदार लगे छौ, साड़ी झलकदार लगे छौ, मुँह मलिंदार लगे छौ। गे मौसी, गे मौसी। के पकड़लक? पैसा दऽ दिअ ने, बाजा बजेबै। पैसा दऽ दिए? हाँ। बाप के यलुआ, यहाँ तो और खुशी में गम दऽ देलहुँ। हाँ चल चल चल, पैसा लग, पैसा लग, पैसा पैसा। जय हो भगवान। राधे राधे। बुलटे टहलते एलो हम बाधे बाधे। पंडित जी, पंडित जी, गोर लगै छी। आनंद रहू। पंडित जी, गोर लगै छी। स्वागवती गे रहू। मौगी गाय। पंडित जी, पुत्रवती गोर रहू। है है है, गोर लागै के छलै तऽ हमरा नीचा में सुता देलहुँ आ तकर बाद सब गोर लागलो। अहाँ बीच में आबि गेलहुँ ताहि दुआरे। लेकिन पंडित जी, बहुत विलम्ब कऽ देलियै सरकार। ई की छै? लेटेस्ट मॉडर्न। शंख। लेटेस्ट मॉडर्न। आइयो पंडित। ये हम आविष्कार के लिए हन। कनी बजा के देखा। गोर लागियो। जय हो, जय हो सरस्वती मैया। एकरा कहे मनसुखा पंडित जी झुनझुन वाला के बासुवती। आहा, आइयो आइयो सरकार, आइयो, आसन लगाओ, आसन लगाओ पंडित जी। या पंडित जी आसन। आहा, बैसियो, मरे। बैसियो अपने आसन पर। हाँ, राधे राधे राधे। बहुत राधे, विलम्ब कऽ देलियै सरकार, बहुत विलम्ब कऽ देलियै। की कहै छियै, बाद में तते ने जंगल छलै कि एगो सुगर मिल गेल हमरा, बनैया सुगर। यह बर के दांत एलै ने, दऽ के लाल कपड़ा पैसा पे दिअ ने, दौड़लो बजे के बजे भाई। कैस के के गेलहुँ यहाँ, गेलहुँ कि नहि ओतऽ गेलहुँ? अभी एकरो भगा देब। एक बेर उठा। उधारी सामान लाबि लेने छी, उल्टा उल्टा आँखि देखबै छियै। हाँ, आँखि कहाँ देखबै छै, आँखिमे साला कुछो पड़ि गेलै। आँखि अहाँ यौ, की कहै छलियै? आप लोग सब चले से पूजा पाठ करवा लिया ना। चाय पी ली मौसी? चुनालाल, चुनालाल रो। हाँ। अलिया। आहा, मुखियान जी। हाँ। आइयो आइयो आइयो, बैसो, कुर्सी दियौ ने ये। बैठ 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 बैठ, अते बैठ। कुर्सी दियौ, बैस। अरे बाबा, बजे छ कहाँ बजे रो, सुन सनाटा लग रहा। आहा, बस सही। दाढ़ी लाउ ने, दाढ़ी लाउ ने, दाढ़ी अंगना से लाउ ने। अरे चुनालाल बौआ, ई मुखिया जी न छथिन रे? हाँ, हारल मुखियान मुखियान छथिन। छी। अच्छा, की होत, फेर से जिता दियौ। हाँ हाँ हाँ। चुनालाल, यो चुनालाल। वार्ड नंबर जी। हाँ। आबियो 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 आबियो। अहाँ सबके आबिते मातर देखियो कते रौनक बढ़ि गेलै। अच्छा बुद्धि ज्ञान। हाँ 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 हाँ, एहे। यौ दाढ़ी चुनालाल, लाउ, दाढ़ी लाउ। अरे लाबै छी। पैसा दिअ ने, बाजा बजेबै। बाप के देखियौ। यहाँ बाजे बजाउ ना। अभी ते जमे के कह उधारी लेबने छी से। चल, अत्तर से यहाँ के ससुराल के नहीं है यार, बुझलहुँ कि नहीं? हैं, एते खुशी हम मना रहल छी और बीच में जाके डिस्टर्ब कऽ दै छियै यहाँ। आई बौआ चुनालाल, कथी के हलाउ तोरा के राव? एहे, कथी ला ने बजे बजे, कथी के विलम्ब? हारल मुखिया जी, कोनो चीज के हल्ला लागला नहीं। चुनालाल बौआ। ओहो, हारल प्रमुख जी छी यौ। आबियो आबियो आबियो, दाढ़ी लाउ ने ये अंगना में से। बड़ा नीक से सजेने छहक। देखै छियै अंडाल पंडाल कते नीक लागै छै? अहाँके पसंद भेल? एकदम बड पसंद। देखियौ मैया रानी जाहिमे स्थापित केने छै जाहिमे, हाँ, हाँ। उ देखियौ मंडप केहन लागल? बड़ ई तऽ नीक, एकदम बड़ नीक। झकास यऽ। हाँ, नीक अच्छा, लागलै ई ने? पंडित जी भेलखुन? हाँ। नमस्कार पंडित जी। हाँ। नमस्कार। हाँ, हमर आशीर्वाद रह, दोबारा अहाँ हारि जायब। आए देखियौ। आई ओने आशीर्वाद दै छियै नहीं, आँय? दोबारा जीत जेथिन। बिछाओ बिछाओ। ए चुनालाल बाबा। हाँ कक्का। हाँ। एला। हाँ, आबि गेलै बौआ। चला चला चला, बहुत बढ़िया केला, तोरे सबके इंतजार छलै। बढ़िया सजेने छै बौआ एकदम। हाँ हाँ हाँ। एकदम धूमधाम से करि रहल चला छै। चला, माता रानी से आशीर्वाद ले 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 ले। अब जा विलम्ब बस। कोन चीज के छै बौआ, स्टार्ट करो ना पूजा। हाँ, पूजा स्टार्ट कर दो। हाँ, चलू पंडित जी। चुनालाल। आई पर बैठो ना कनिया। कहलहुँ कि बड नीक सजावट कैले छियै, बड अच्छा लागैया। चलू अहाँ देख के सबके। हमरा आनंद आबैया। बहुत आनंद आबैया ना? हाँ, बहुत ज्यादा। हाँ हाँ। आ कनका कनका बाजा बजा दियो मौगी, कनका कमर लचकेतै। खाली पैसा दिअ ने, बाजा बजा। के एल? आई बाजा बजाओ ना जल्दी। वएह ना, बाजा बजेतै तब ने हम तब सब ना हम नाच सब करब। नाचब, हिलाब खूब कऽ। हाँ चुनालाल बौआ, बजाबा, हमहूँ सब नाचब। कतेक दिन पर जे सब कहलियौ, देखै छी कते प्रमुख आदमी सब आयल छथुन? आँय, बड़ा बड़ा अपना पंचायत के आदमी सब छथुन। पाइ बाप के वाला। हलुआ पंचायत के आदमी, पहिले हमर पैसा दिअ। बौआ चुनालाल। आहा, या या, बाजा बजा दी आ देखे चढ़ौना में सब आदमी पाइए वाला छथुन। अरे सब आदमी पाँच पाँचो सौ रुपया चढ़ेतै चढ़ौना तऽ बुझी 5000 रुपया पाँच गोरा के। नहीं, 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 नहीं। आय, ए, सबटा तोरा पूर्ति कऽ देबो। पहिले आय, पाइ दिअ। आय, ये बाजा बजा दहक पहिले। नहीं, नहीं। बाजा बजा बौआ। नहीं, राजू बौआ। बोलो। सब गोटे के प्रणाम। आ, प्रणाम प्रणाम प्रणाम। अइयो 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 अपने स्थान पर। आबै जाय जाऊं। बैसियो। बैठू। बौआ। प्रणाम प्रणाम। बाजा बजा। प्रणाम प्रणाम। बजा धा, बजाबा बजाबा बाजा बजा। ठीक छै। पंडित जी, शुरू करू ना पूजा, विलम्ब किया केने मेघ छियै? दहक बौआ, पंडित जी के मेघ दहक। आने छियै माइक। माइक लाउ, माइक लाउ, माइक लाउ। एकदम हमर पंडित जी। दियौ दियौ। हाँ हाँ। एगो बौआ राखो राखो। तऽ कनका ओ देखू। जजमान। हेलो चेक। हाँ हेलो पूरा आवाज अभी छै लाइट कटि गेल है, लाइट कटि गेल। आइ बाजा वाला में आवाज कहाँ छै यौ? एहिमे लाइने नहि है तऽ आवाज कतऽ से एतै? है लाइन दहक ना ता। लाइन नहीं है। पहिले पैसा देतै तब लाइन देबै। उसमें डीजे में लाइन नहीं है, आवाज नहीं दे रहा है, ऐसा क्यों? पहिले पैसा दिया तब लाइन एतै। सबके बजा के बेइज्जती करै छी। हमरा बजा लेली, लाइन दै छियै एहिमे। ओहिमे लाइन दियौ ना। दियौ तऽ। हम जब मंत्र पढ़बै तऽ केना माइक में हम क्या बोलबै? अच्छा लाइन दै छियै, लाइन दै छियै, लाइन दै छियै। आइ सब के लिए तऽ बौआ। आइ हो जीजा, हमरा खोजबे नहीं कैलहो। अहाँ अहाँ चलि एलियै ना, आँय चलि एलियै बस हमहूँ भऽ गेलै। एबरो बनबैलियै तऽ हम देखलियै हमर जीजा के कते अंडाल पंडाल लागल, तब हम एलियै। एबरो बना के एलियै तऽ जाउ बगल में बैस जाउ, जाउ जाउ बस। आ ये आइब्रो केकरा कहै है हे? गे बहिन गे, तो चले ला बढ़िया केला चले। आइ गे, एक बार पुछली से हमरा घरे त पंडाल लागल हबा आ तोहर मूर्ति लागल। जीजा ऊ कल को हम कहाँ हम अखन- तोहर बहिन? हाँ हाँ। देखौ तऽ कते सुंदर। बौआ लाइन जल्दी से जोड़ दह। लाइन नहीं है, पहिले पैसा। भाई पाई मिल जेतौ, मिल जेतौ। देखै जाइ छी कते कर कुटुम्ब आयल है गन, अपना पंचायत के प्रमुख जी सब आयल छथु। आ हेलो हेलो, लाइन गेल। पहिले तार रख। आइ पदना के पोता बाजा वाला, अभी ते हम लकबा धरा देबै त बाजा में लाइन दह, नहीं त कोर में हम होइक देबै। माया वाला छै, लाइनो नहि छै। हाँ, ऐसा- एहन बात नहि कहियौ। हारल मुखियाइन जी आई बात हारल, पहिले बाजा में आवाज दियो ना, सबके केला बोला के बेसी अरे आया किसी का दियो ना माइक। लाइट कटि गेलै, जनरेटर के नहि छै व्यवस्था। बात ई है कि बिजली ऑफिस हम फोन केने चलिए लाइन दै ला, हाँ। लेकिन कहलकै कि ट्रांसफार्मे उड़ि गेलै। यौ जजमान। चेंज हेतै तकर यौ बाद। जजमान, बैटरी नहीं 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 नहीं, ई झूठ बाजे है। के झाड़ा ले गेल है बौआ। तऽ बात की छै कहबै तब ने। ई हमरा पैसा नहीं दे है। आ पैसा नहीं दैये यहाँ के। पैसा देतै ना, तू पहिले बजावा ना, कोनो भागि जेतै गाँव से। केना बजा दिए यौ? काटि देबो हम तोरा, ते दू कुंडी काटि देबो हम। बजब बजब। नहीं बजेबे। तऽ तहन बाप के अनुभव कहै छी लाइन नहीं है। बजा उठा के चलि जेबे। अरे बाजा बजा ना बौआ, बौआ। पहिले पैसा। इज्जत पर इज्जत के सवाल छै। पंडालो उधारिये छलै, पहिले पैसा। बाजा नहीं बजतै त हम और नहीं रहब। लिअ छौ माइक तोरा। अपन। हम नहीं रहबे, जाइ छी हम और। हम सब जा रहल छी का? अरे बा, अहाँके सिया केहन ये ये कन या? देखियौ आँय? देखियौ। देखियौ तऽ अभी तक। हेलो हेलो हेलो। हाँ दहा। हाँ हाँ हाँ। आय मुँहे से गावा ना, बाजा में है तो मुँहो से गावा ना। हंस सवारी हमर मैया। बहुत सुंदर, बहुत सुंदर। अरे बाजा नहि छै तऽ गला में तऽ आवाज छै ने, सब गोटे एकदम। बौआ तोहर तऽ प्रेम से नाम कहियौ चलै छौ। सरस्वती मैया की। अरे हंस सवारी हमर मैया, शारदे मैया, आ गजबे मुस्कान छै, आ हिनकर महिमा यो भैया, हिनकर महिमा यो भैया सबसे मगान छै, हिनकर महिमा यो भैया सबसे महान छै। हंस सवारी शारदे मैया, गजबे मुस्कान छै, हंस सवारी शारदे मैया, गजबे मुस्कान छै, हमर शारदे मैया के भैया। ओ काका, ए, प्रेम से कहियौ बीना वाली मैया की। शारदे मैया के भैया महिमा मगान छै। गाय गाय छौ गाय गाय के है छौ गाय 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 छौ। अनहरिया अनहरिया अनहरिया, अरे भाग, अरे भाग अनहरिया, वो तू अपन जोश संभाल के रख ना गाय। किया जो समारू? केना आधे पर से गाना काटि देलियै मुखिया जी? तोने बीचा में से- केना काटि देलियै? अरे एखन के तऽ अरे रवि भाग, कमान के बेटी गिर पुतौ के यहाँ के लच्छा नहीं है, अहाँ केना हिलबै डोलबै छी ये पुतौ भाग। हिलाओ कमर, हिलाओ कमर मैया का शारदी के कारो भजन, हिलाओ कमर, हिलाओ कमर मैया शारदे के करो भजन, अरे बिना बाली के करो भजन, बिना बाली के करे भजन। हिलाओ कमर, हिलाओ कमर बिना बाली के करो भजन, हिलाओ कमर, हिलाओ कमर बिना बाली के भजन करन। अरे करो भजन, अरे करो भजन, करे भजन, करे भजन, करो सुमिरन, अरे करो कीर्तन। गे माय, नाच नचा करी ना, नाच करी ना। नचा के हमरा से पैसा मांगे छी? बुढ़ारी में ई कोन कीर्तन? आय भाग। मुखिया जी बाद ना कहाँ के नहीं नाचैए के है तऽ हमरा सने नाचू। आइ सुनू तऽ हमर बात। हाँ यौ। आइ अहाँ रिया सबके सामने हमरा बेइज्जती करै छी। हम पैसा लऽ कऽ नहि आयल छी आ नचबा लेली आ पैसा मांगै छी, ओहि दुआरे तऽ हम अहाँके कोरामे उठा लेली कि हमरा से अहाँ पैसा नहि मांगब। आँय बुझा बुझा केहन बात करै छियै मुखिया जी? आँय पैसा दऽ दऽ ने हमर। साला तू तऽ हमरा और कपार तू बुका के कह देबे, कपार मार मार थुथना। देखता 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 आइ थुथना के ओकर फाड़बै यहाँ यौ ओनहर यौ, तब कथले थुथना फाड़बै? एक मेरा हारल मुखियाइन जजमान। आँय हमरा और जगह जाबे के है पूजाबे के लिए। जल्दी से देखना है लाओ, हम निकलू यहाँ से। हम बुझ गेलहुँ। दूगो मंत्र पढ़ा दियौ भाई साहब। आओ आओ आओ, चलू चलू। बैसू बैसू यौ बैसू। हाँ हाँ, शांति के दान देबे अहाँ सब। हाँ, शांति के दान। पंडीजी कराउ, पंडीजी शांति पूजा कराउ। की भेलै जे शांति के दान? अरे उ शांति के दान नहीं कहै छी हम, एतऽ के शांति के दान दियौ, शांति रे बनाए अच्छा करवाइयो अपने भाइयो। शांति बनाए रखे। हाँ हाँ चल, आ हैया चले हैया लिया लिया जल्दी से पूजा पर हम ही छियै बैसाल। अहीं छियै? हाँ हाँ। ओम भगवान तब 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 आँय की भेलै की भेलै? मुखियान के ओनाहिते आ जुआरि उठै। चलू गाना दाक बौआ हौ, गाना दाक, राघव गाना दाक। पूजा करू शारदे मैया के, पूजा करू, पूजा करू शारदे मैया के, पूजा करू, आरती करू यो, आरती करू यो, आरती करू यो, आरती करू यो, चंदन लगाबू शारदे मैया के, पूजा करू यो, चरण लगाओ शारदे मैया के, शुभ मिल आरती करू यो। प्रेम से बोलो बिना पुस्तक धारने की जय। मुखिया जी कथी कहलहुँ कि सरस्वती जी के तऽ मुँह देखै छियै, देखे लेलियै यहाँ। हाँ। जे चढ़ौना में चढ़ाबै के है से चढ़ा दियौ। हाय सुन ना, अभी हमरा सब आदमी के सामने में बेइज्जती नहीं करू। हमर बकरियो बिया लिअ, ओहि बकरी के बच्चा नहीं होइ छलै तऽ कोन कोन बोता लगा कऽ अथी केली तऽ नहीं बहले ग बकरी तो। अहाँ जाउ ने, जाउ ने, जाउ ने, जाउ ने, चढ़ा देबै चढ़ौना, जाउ जाउ। वार्ड नंबर जी की ये खेला करी भौजी। फेर खेला करी कहैया हमरा? जा जा जेहे जा। सेहे नहि बजल करू, कहि दै छियै। अच्छा वार्ड नंबर जी कहलहुँ माता रानी के तऽ मुँह देखे लेलियै, आब जाके जाउ चढ़ौना चढ़ा दियौ। हमरा जे इच्छा करते ने से चढ़ेबै, अहाँके कहै सब जाउ, चढ़ाए जाउ। वाली नहीं। हाँ हाँ हाँ, यहाँ के के समझेते? अच्छा जाउ, ठीक है, हम चढ़ा जाउ, देबै। जाउ जाउ। चुना लाल बौआ। हाँ, प्रमुख जी। बड नीक पूजा केने छ। बड़ नीक भेलै ना? मूर्ति केहन लागल? नीक लागल? बड नीक। कहलहुँ मूर्ति के मुंह देख लेलियै ना? हाँ देख लेलियै। भगवान के दर्शन केलियै? कऽ लेलियै। तऽ जाउ ने उठि के चढ़ौना चढ़ा दियौ ना। चढ़ौना। बौआ बात एना है। जाओ, जाओ, सुनो, अब बात नहीं करू। बौआ बौआ आँय। सुन ना, बात एना है, दू बेर हम हारल छी आ तेसर बेर अरे हे सोचै छी जीते लड़े जेबै, लए। तेसर बेर जीते जेबै यहाँ। जाओ जाओ जाओ। बौआ हमरा एहि बेर परेशान नहि कर, हमरा अपने जे है से डाँड़ ढीला भेल है। राघव बौआ कहियो की सोचे छ हम एकला के जाना गीत तऽ नीक नीक गाबे के ला माता रानी न जा आनै छियै एक आशीर्वाद रुपैआ, ला आरती ला आनै छियै एक रुपैआ। अच्छा जाना जे जेना हेतै। जजमान। आमदनी दैये दिया। यौ जजमान। आँय। कनि हमरा अहाँ के करेक्टर हमरा ठीक नहीं बुझाई है। की भेल? अहाँ बाजा वाला के पैसा नहीं देलिए। नहीं देलियै। तो हमरा बुझाई पड़े है कि हमरो पैसा नहीं देबै, ताहि दुआरे हमरा दिया आ नहीं तो हम जाइ हमरो छी। किछु लागल बार बार बाजा वाला कथी यौ लागि रहल छै। यौ अहाँ के हम हे, के कहलक? हमर टेंट और के पाई कुछो के पाई नहीं देने है, बोझो मंगा लेल के ओकरो पैसा नहीं देने है, तोरी के कुछो के पाई नहीं देने है। चुना लाल हो ई कथी केलही? आँय आ तो तू ताहि दुआरे सबके बोला कऽ आ सबसे पैसा मांगै छी तू? आँय अहाँ सब दियौ ना ओहिया में से जे हेतै। तू अंगे झरका देबै यहाँ सबके नाम ले अभी के तऽ नहीं झरका दे तऽ हमरे नाम नहीं मिर्चैया वाली अभी। जजमान आइयो अहाँ हमरा सबके बजा लेलियै, एतऽ पर लिया के बेइज्जती करै छी? आँय हमरा सबके बड़ भरोसे वार्ड पूजा नंबर ठान जी लियै? आँय हे, दऽ दियौ ने, दऽ दियौ बौआ ने। चुना लाल एहिमे प्रसादी भरि के दऽ दऽ, हम जायब। अरे बाप के यलुआ आँय या अहाँ एको सुन रुपैआ ला, एखन हम सब जा रहल छी, हमरा नहीं ऐसन पूजा पाठ करबा के ये। ए, बोला लेलकै है आ हमरा सब से पाइ तो नहीं है। ऐसन भगवान के हम सब प्रणाम करै छी। यै, हे वार्ड सरस्वती नंबर जी। मैया, हमरा सबके माफ करिए गलती सलती, हम सब जा वार्ड नंबर जी। हाय वार्ड नंबर जी ओनहर अनहरिया तो जनरेटर हम अभी के चालू कर आय, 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 देब कर देब जनरेटर चालू अपन पूजा यहाँ अपने समारू लिया घोरू तो सबके बोला के बेच ये हारल मुखिया अरे चुना लाल आय। गे my गे रे तू हमरा की करै छे रे बोला क गे सहोदरी मौसी गे गे तू तो हमरा माय के अपन बहिन छी छियौ नाना के बेटी छी छियौ तऽ चढ़ौना चढ़ा दी न अरे तू तऽ पाइ वाला पार्टी छै अरे तऽ तू कहते न जे पैसा लऽ कऽ अइहे तू तऽ कहले कि लऽ कऽ अइहे तऽ हम झोरा बैग लऽ कऽ अयली हँ कहली हमर बहिन पुत छै पूजा करतै सरस्वती माताके तऽ हम चढ़ौना चढ़ेबै कनि फल फूल लेलियै हँ पैसा तऽ नहि लेलियै बौआ हट, बाप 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 के आलुआ ला तू एतऽ अयलही जब पाइ नहि लऽ के अयली तऽ हाँ चली चल जाइ छियौ आब नहि अबौ कहियो कहियो नहि अबौ हम। देखियौ देखियौ हमर बैग कहाँ छै कहलियै चुना लाल बौआ प्रसादी नहि देबह तऽ जाइ छिया की करबै तोरा एहिठिना हम बेजती होब प्रसादी नहि देबह तऽ बाप के अलुआ सब दे ओनाहिते आयल छलै मुँह उठा के आँय, नहि छै प्रसादी सब बौआ यौ बौआ। चढ़ौना चढ़ा दा कहाँ प्रसादी पर्स तोरा घरे के- भूलि गेलियै कहाँ लऽ ये गेलियै प्रसादी दियौ राघव बौआ के दियौ ता कहाँ से प्रसादी दू लेने छै प्रसादी लेने छियै माँ भाई प्रसादियो ने है एह, हाँ प्रसादी नहीं लऽ गेल हन मैया के भोग की लगेतै ऐ ऐ जजमान ऐ ऐ अहाँ केहन छी यौ केहन छी केकरा केकरा भरोसे अहाँ पूजा ठानलियै ऐ ऐ ऐ बुझला हमर पैसा नहीं देने तोरो घंटा देखा देलका लैत रह पाई तोरी के यौ जजमान ठखर हम दुनिया के चूना लगाबै छी अहाँ हमरे चूना लगा देली आँय हम एगो पूजा छोड़ि के एलहुँ अहाँके लेकिन यहाँ पर दक्षिणा मिलत से हमरा ठकि लेली हौ अहाँके तऽ नीक नहि होत नीक नहि होत अहाँके कक्का हैया दऽ दे कक्का दऽ दे लाल हम चललियो पैसा हमहूँ लऽ के जाइ छियै आयल चुना छै। लाल की करबै हैं? मरबै तऽ प्रसाद करे ओ कहि देने छौ बाटे के चल काका, धूमधाम चल। से धूमधाम हौ, से करै छै कोन पूजा केलक हन जे चलो बेइज्जती कऽ देले ना भेलै रे बेइज्जती, बड़का बेइज्जती केलकै की। राधे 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 यौ जजमान चलू बाधे बाधे चलो चलो काका चलू बाधे बाधे गेलियै आइए दीदी जब जनल को अठुआ न आय तऽ केना टेंट वाला के बोला लेलकू आय या ओहि मनुष्य के नहीं समझ में आबै है नहीं आबै समझ ओ एक घंटा में एबो हम टेंट खोल के लऽ जेबा बाजा लऽ जाइ छियै ल जा ल जा बौआ रे ल जा रे बुझा बुझा कि बाजो वाला भागि आब गेलै तू की मुँह तकै छै हमहूँ जाइ छी हमी खेना घिन मिना रहू बा चल ना। बाप के अलुआ भाई सब सब दिस चलि गेलै तऽ आब हम हवन कहिए दै छियै केकरा चुरकी माइक लगा दै छै हवन कर दै छियै मरबै गाय कथी तऽ नाक कान कटा के धरब अहाँ गाय केस चलि जायत हमर नाक कान कटा कऽ भगै छै कतऽ नाक कान कटा कऽ केहन छियै नाम घिनायल ना दोसरा के भरोसे पे पूजा करे है पाठ करे है केहन छियै पूजा पाठ कर तो लोग अपना पैसे से करे है ना लेकिन ना ठान देली जे भी ने फुटल कौड़ी नहीं है अब पूजा ठान देली पाठ ठान देली लू करू दूसरे के भरोसे पे दका गेल नहीं लू ना झोली फैला फैला के ललू ललू बुझियौ बुझियौ आब अहाँ सब की देखै छियै दर्शक बंधु आँय सही बात ने हमर कनिया कहलकै जेबीमे फूटल कौड़ी नहि छलै एको रुपैआ छलै नहि आ हम सरस्वती पूजा ठानि देलियै आँय आ हम तऽ एहि दुआरे ठानलियै कहलियै धूमधामसँ सरस्वती पूजा करबै जे सब एतै मैयाके दर्शन करै लए ओ तऽ चढ़ौना चढ़ेबे करतै आँय आ उएह रुपैआ उठा कऽ हम टेंट बलाके बाजा बलाके दऽ देबै आ से देखियौ सब मुँह फेर के चलि गेलै आँय आ तऽ प्रसादो तक नहि एलै ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब अरे दोसरा बदौलत आब पूजा पाठ नहि करू अरे जब अहाँके सकरता यऽ जते क्षमता यऽ ओतबे काम करू आ ई नहि क्षमतासँ ज्यादा काम करबै तऽ बुझै छी अहाँके की होइ हइ इएह गंजन होइ हइ जे हमरा भेल।